गे हमर जो जो ना हमारी सब लगे जो जल्दी जल्दी हेते दीदी लू जाइ छी तो जल्दी कर ना तो हु जाइ छी ई ई जोड़ी के ल जते आ छोड़ देते से कतबो नीमन कतबो नीमन घर गहना कपड़ा पहन लेबी ना तो अछोप के अछोपे रहबी छोटे रहबी जाइत के लू ना दीदी जाइ छी। बड़का नहीं भऽ जेबी तो भोरे भोरे देखी ना आइ हमर कोनो काम नहीं बनते एकरा मुंह देख लेली से ता की जाने के लिए भोरे भोरे कथी करे नहीं नहीं हम सब चल जेती तब तू आइते अपन इनार में ना एकरा सबके कथी एकरा सबके मुंह मने रहे है की कि हमरा कथी भेल हुआ कैला एना बड़बड़ाइ हे! ये दैया के दे उठ तो तू उठ जे कथी भेल हुआ के दैया के दैया छुआ गेलै ये माय माय हमर सुन के चूल नहीं खाए कथी भेल हुआ आगे तू रे हमरा गेला के बाद आइती त कथी होती तऽ आबि गेलै तऽ कथी भऽ गेलै तू ओहि साइड छै हम एहि साइड छी के दैया के आँय? दैया के कहू पूरा छुआ गेलै तऽ छुआ जाइ हो काम कऽ दै छियौ तऽ ते से नहि छुआइ हो काम चार फटका जाइ छियौ ताने छुआइ हो उ तोहर काम हो हाँ। बुझले आ ई तोहर काम नहीं हो हम बड़का चल लोग से तऽ कहाँ हो नंगरी आँय त कथी बड़का लोग के नंगरी रहतै के न छी में दस छी उच्च जात के छी बुझले कहूँ जागे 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 ई एगो या तू नमती नहीं है से जब भर भरना भर पानि दिन ओकरे खराब कऽ डर देलकै। करै छै भरना इनार है 10 गोरा के कमलेश्वरी ने छुआई त नहीं छुआई है। नहीं त छुआई तोरे गला से नहीं छुआई। लड़े लागे मन खाली सन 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 करैत रह सन सन मोगिया हवा कही का हे मोगियावा करे त बुझलो जेना से हम काका धार ओइ त और कुछो नहीं। घर से हम जे 70 कर खाली देते नाच करे नाच भऽ गेलै नाच ओइ करे त कुछो कथी नहीं हो ककरो घर चोरी कर लै छियै हाँ। हैं? छोट छै छोट छै ना तो छोटे बन के ना बड़का बन ए, कनिया, गड्डी बना। बड़का बनै छियै कनिया की भेल कथी के हल्ला हल्ला देखो ना बाबूजी छुआ गेलै सब हम पानी भरे छली पदर खसुआ अच्छो बाद में आके भरे लगले ओइ में देखो ना ए, तोरा नहीं बुझल रही तो तू सब है ई सब एकरा सबके व्यवहार है रे त तू कहली ते हट जाता त तोरा की बाबू छुआ जेतै ए, ना बुढ़वा बेसी ने मना लाठी देखाबऽ से बुझला मारबो, मारबो, फाड़ि देबो, बुझला कि मारे नहीं? ये कहने हमरा पूरा समाज नहीं है समाज हैं? है। छोट से तऽ कभी दूर गेल या तोर बाबू ना हैं? हो रे धान काटे बेर में कहाँ का जबल धान काट देलका लडुआ तऽ कहाँ छुआ गेलै या अरे धान के लेके मतलब कथी तोरा हाँ। गोसाई घर में जाकर रखबो रे गोसाई घर में नहीं रखबो कहाँ हम गोसाई घर में लिया नहीं। कमलेश्वरी में लिया सबके कमलेश्वरी गलती अपने सबके है एकरा सबके जे काम दै छियै तकरा सबके मन भरल है तऽ गे तो नहीं देबे तऽ हम भूखले मरि जेबै कथी हमर नाचे धिया पुता करला से वहिना पुगतौ? बिलटि नहीं, जेतै नहीं, नाचे करला से पुगतौ हाँ, आँय? पुगतै कहाँ नहि हाँ। करैया या न या न ककर डर करै छै या ले न देखै छौ केना आबै छै, हम देखै के छौ। एकटा गोल काल्हि मारू जे हे गे सौतीन हे सौती रहतौ तोरा माय माय बुझले? सौतीन कहाँ नहि होई उमरे ना छुआ तो हमरा हम जे मने हम बड़का आदमी जकाँ इज्जत करै छियै तेना नहि इज्जत के नहि अपना पाँच ले इज्जतदार छी नहीं तऽ तऽ इज्जत करै छै ने तोरा बेइज्जत सब बेइज्जत ए, कर कनिया, धऽ एकरा देबौ, सब जे बुझले। मुँह लगबा सकबा तू एकरा सब जे ई सकबा बुढ़वा तारो झगड़ लगौ अरे हे उड़ान के मारि देबो बुढ़वा के बुझाबै हमरा एखन सफर दी कोई नहीं बा बा तू तऽ- इंसान देखबै छी रे उल्टा तू गलती करै छै तू अने कर छी रे जे ककरा गलती कऽ लेलियै आँय? चल अइलियै तऽ देह में हम भिड़ने छियै अरे तू पानि में भिड़ा नहीं में एला चुआ तक ने सरबा गे दैया गे छुआ गेलै कहाने छुआ गेलै बजे केना मुँह में बजे तऽ घावो नहि होई घरे जाके गंगा जल से स्नान करे पड़तै तोहर हे लाठी के वनिए राख त भाई कहि पिया देबो सरबा तीने भोइ हमरा दे कहाने हैं त भोइ के देखा ना अरे जे थाना में नियम है, जाबो से पुलिस में जाबो ए जा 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 के जो जो है के कथी करे हाँ। जो के कथी छोड़ करे देबे कहन त लात तर ने जैत के रखते अरे लाते तर में जात के हाँ। रखबै कि माथा पर रखबै तांडव माथा पर रखबे बड़ सुंदर छै अपना घर में छै त नहीं छियै तोर के बाबू देखो ना कते मेहनत से पानी भरने चले छुआ ए। गेलै सब सरबा कल के तोरा रे निर्लज छै सरबा तोरा हां निर्लज छियै त हमरा अरे। मारतै ले तोरा की हेतौ ले सरबा ले करिया बढ़िया सा तोरा बाप के बियाह त खात बोल रे देख जो सा तो देख बाप के बियाह अरे यार सरबा सार ए, मारा ना सार के रे तोरा सार के फिर वो हम सार के मारे त कहने मारे है हमरा की बुझै छी रे त कथी बुझै की त कथी हैं तोरा जिंदा है सबके जिंदा है बाप कुल हम रे हैं बाप ने कोरने है त दादा कोरने है ना सरबा कही के करने लागत है अरे फोन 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 करने है सनकी हम उतार देबा से बुझला मगज फाड़ देबो सरबा की ले ले या त गैया त भर त ले रोकै है से ले देखै छियै देखै छी की ककरा एते हिम्मत नहीं भऽ जोर गेलै ले चल ना काम में रोकै है या गैया तो ससुरा से एले त निकल ए ए कहि दे छौ थोड़ा कहि दे छौ भर न भर कहि दे छौ ले देख दे कहि देलियौ कहि देलियौ के हमरा एना करे ए क्या मार गे ए के दैया गे दैया गे मर गेली गे दैया गे गे my गे कथी भेलै? गे गे my गे दैया गे दैया गे मर गेली गे गे मैया गे। की भेलो? की कहियो काका ये चढ़ा जे मरकी वाला हम ही कहै छियनि काका ई इंदा दास के है कि नहीं एकदम है। हैं अब पानि भरा लागि गेल या त ई मसरुआ ले कहल जबान छुआ गेलै त चलते बढ़िया बढ़िया सब पिटला का हमर बहिन के ओतऽ ठाढ़ छलै करे ई जे सौतीन एगो मौगी जे है ए चुप वहाँ रुकू। ई सौतीन जे हमरा बहिन के बन्ना के दैया गार पड़लक आ ई बुढ़वा के हाथ में कोरी फुट केना के मारलक। कह दियो तो दियो समझा दियो ओकरा फेर हम खसुआ मुगिया भाग कोर फुट ए चुप ए चुप ए चुप हट कर दियो ओए छोटी छोटी सब कौन जा ए मर्दगी कर छै देखिए केना मन उम की चले केना मन उम की चले ढोल जता जुवानी ढोल जतो चल जात रहबे गरतिया ने अब खसुआ टुनकी वाला मसरुआ कहि के ए ई कहू त 10 के इनारे हम सुन काम करे छी त सब तर चले है। चुप तू चुप। 21 शताब्दी में अब ई सब रहिए गेलै, छुआछूत वाला बात रहिए गेलै। अरे छुआछूत जे बाबा दादा के चले लगा छोड़ दियो है। ए पिघला भैया हमारा तो जे है ई अखन 21 शताब्दी है, 23 शताब्दी है, 21 शताब्दी 21 शताब्दी है। एमे न कोई बड़का होय न कोई छोटका होय। अच्छा अगर ओना होइते तो सूरज देवता रहे सूरज महाराज। अच्छा तो इहो की कहते छोटका जात ल नहीं उगतिए आ खाली बड़का जात ल उगतिए तब न बुझतिए। ई बात सही है नंबर होए ई बात सही है, लेकिन हम जब नहीं मानै छियै दबाई ले से शेयर है करते। ए ए नहीं मानबी त खून के पुलिस पास के पड़े ल तो। हां हां पुलिस जबरदस्ती के मात्र पुलिस के नेपाल के कानून पता है हम सब किधर गेली कानून सारू अब छुआछूत सब हट गेलै। ई बात तोरा और के समझा पड़तो बुझा पड़तो। हट गेलै हट गेलै लेकिन घोटलो जेते तब नहीं हटा देबे हो। ए घोटा पर तो ए ए फनबाग चुपा घोटा पर नहीं घोटबै तखन एक से एक संस्था से खुजल है जे कंप्लेन जे कह दिए कहूं सरकार के तो तुरंत हथकड़ी ला के ल जाए। छुआछूत भेद विभेद ई सब बंद भ गेलै देश में। यदि धरती में यदि छुआछूत नहीं है तो पानि में केना भ जेतै? एकर काटल धान अहाँ घर में जेतै देवता में चढ़तै हैं आ ओकर भरल पानि अगर इनार में भरे वो काट में तो छुआ गेलै। काम जे अबै है त गोर लाग अबै है जे चाल बालू तो ही काम कर बेटी के बियाह होवे बालू चार फटा गड़ तरखी नदी में जे नहाय छ। अच्छा कोनो नदी खोला में जे नहाय छ त तूहो नहाय छ उहो नहाय है तखनी पानि नहीं छुआय छ। मतलब मतलब ई बात त सही है कहि सही है। तोहर खून के न शरीर के लाल है लाल है एकर करी हरियर है हमर काने हरियर है हैं लाल है। अस्पताल में दे रहे बीमारी पड़ल रहे है त बुझे कि कोन जात के खून जे हमरा चढ़बै छै तखन त कहैत रहे कोनो जात के खून ला हमरा चढ़ा दे। आयो त कुत्तो नरिया बिलाइयो के लाल होए त ओकरो घर में रख देबै। कुत्ता नरिया बिलाई में आदमी में फर्क है कि नहीं? अरे फर्क है करिया तू नहीं बता चुप ए ए ए ओकरा मार चार के घर पर के फाड़ देबै बेटी बहुत यारी बोलत हां घर के बात बेसी हम तो बात करे जे बीच में फेतरा फेतरा बोले छै। हेलो हां हां ए कुत्ता के चार टांग होय आदमी के टांग है नहीं होय है तोरा चार टांग है नहीं हो। एते बात हमरा बुझल छै हमरा त ओते बात बुझल छै जे जते भी प्राणी छै सबसे होशियार बुद्धियार आदमीए छियै। आदमी भके ना करते अब की करिए बापुर भगा के जे बनायल नियम छलै से त के बारे ए तोहर बापुर का पहिने धोती आ कुर्ता पहिने छलै हैं नंगौटा पहिने छ त नंगे है चुप नंगे रहै छलै पहिने नंगे रहै छलै आ कुर्ता केना पहिने छ ई सब? ए हां उ त परिवर्तन भेलै छलै लाज नै होय छलै ओकरा। ए लाज खानदान छल ओइ समय में कुछो नै छलै त की करतै? आब समय परिवर्तन भ गेलै, कानून परिवर्तन भ गेलै, समाज परिवर्तन भ गेलै, अब तूहो सब अपना में परिवर्तन लाव। अच्छा ई बात त बढ़िया अब घोटा पड़तै पानी जोरे दूध जोरे घोटा पड़तै अब। नहीं बुआ है तू सब हमरा सब के जानकारी द दह बहुत बहुत धन्यवाद। आ हम सब झूठे के छोरा के मारे चलिए ये नहीं करे जानबो नहीं हमने जे बता ए सुन ले सुन छोरा नहीं मौकिया बा ए नहीं कर सुना ले बुआ है हमरा सबसे गलती हां रे बुआ मौकिया हवा छी तो देखियो ना केना करे का के मौकिया हवा रे। अच्छा ले ठीक बोले है बेकार में हम तोरा मार लेलियो हम तोर बाप दाखिल छो तोरा ओइ चीज के बिसरि जो भूल जो। अब आइ के बाद एना नहि हेतै। अपना सब सबके हमहूँ समझेबै, दोसरो के समझेबै। तऽ हम ओतऽ बेटा दाखिल छियो ना। हाँ, तऽ हाँ, ताहि हाँ, दुआरे वएह बात ले। ले, अब झगड़ा नहि कर, कनिया ले, तीनू आदमी एक बाजी पानि भरल। ओहिसँ पहिने तू सब जे है ओतऽ अरुण के कहि दह देख कऽ हाँ, कि छुआछूत जे है हाँ। आइंदा नहीं होबाक चाही। नहि होबाक चाही। ई जे है समाज में छुआ ई छूत कुरीति करऽ नहि वाला होबाक के चाही। कानून में मोजिब सजाय होइ छै। सजाय होइ छै। एक आदमी सब आदमी लऽ तऽ एके आदमी करत तऽ केना होइ छै? हाँ। जा, अरे हम पानि तऽ भर। कहै छियै जे आदमी छुआछूत करतै तकरा नरको में बास नहि बात होतै। नहि होतै। हाँ। जा, जा, भर पानि भर। ले, भर, तू जो। ले, भरे ले तीनू आदमी। जे हम नहीं जाइ छी तऽ मर्दाना में कैला ठेलै छै बाप। अरे, कहने जा, चली तू हो गया मोगे भाई, सब्जी जल जेबै। कहने चली हम हो गया भाई। ले, ला ले। तऽ या डोल पकड़ाउ तऽ बोला ना दीदी, भरि दै छी हम। ले। ही माल। नमस्कार। यदि अपने सबके ई एहन एहन संदेश मूलक कथा सब नीक लागल हुए तो अपने सब सब्सक्राइब करी, लाइक करी आ कमेंट करके सेहो हमरा सबके सुझाव दी और अपन साथी सबके बेसी से बेसी एकरा शेयर करब, अपने से देख देबन और हमरा सबके एहने ई ग्रुप के माया स्नेह दैत रहब, हौसला बढ़ाते रहो। एकेटा एकेटा नहीं, एहि चैनल से जे भी संदेश मूलक या कॉमेडी जे भी कार्यक्रम अहाँ सबके जे देखायल जाइए, अहाँ सबके इंटरटेनमेंट के लागी देखायल जाइए, ताहि दुआरे आदरणीय दर्शक वृंद एहिके निश्चित रूप से अपने सब्सक्राइब करब और लाइक करब। आ यदि धन्यवाद। यदि अहाँ अपन मानै छियै, अहिना रंग बिरंग के हम सब जे छै जे हरेक प्रथा पर हम सब ई करै छी, अपने सबके दृश्य देखबै छी। यदि कोनो मनमे संदेह हुए जे एहि पर होय तऽ अपने सब कमेंट में लिख देब जे एहि विषय पर हमरा सबके चाही, हम सब जरूर प्रयास करब करऽ के लेल। बेस तऽ धन्यवाद। धन्यवाद। धन्यवाद।